स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ आइ छियै माछ माउस। तऽ आइ माछ माउसके जे विध हेतै ओ पूरा हेतै आओर आइ जवार खुआएल जेतै। तऽ आइ हम जा रहल छियै आब हुनका सबके नोत दै लए। ओना हुनका सबके पता छै, तैयो नोत दै लए जा रहल छियै। ई अखन जे हम छी फिलहाल हम अपना गामके महादेव मन्दिर छै, तऽ महादेव मन्दिरपर छी। तऽ ई महादेव मन्दिरके एहिसँ पहिलेओ हम ब्लॉग बनेने छियै, लेकिन इहो बेरका बनायब आओर अहाँ सबके देखायब अपना गामके महादेव मन्दिर। आओर भी बहुत रास मन्दिर छै, तऽ लेकिन ओ दोसर ब्लॉगमे बनायब। तऽ चलू फिलहाल जे आइ नोत जिनका सबके दोसर दोसर गाँव सबके नोत देबाक छै, तऽ काल्हिखना जे छै से द्वादशाके भोज बहुत बढ़िआँ भेलै, लोकसब जस जस देलखिन हेँ। तऽ चलू आब हम जा रहल छी एखन नोत दै लए, आओर नोत दऽ कऽ आयब तऽ फेर खाना सब बनतै हुनका सबके लेल। तऽ से सब बाँकी जे सब भी हेतै ओ सबटा चीज अहाँ सबके देखायब। तऽ हमसब विदा भऽ गेलहुँ हँ जवारीके नोत दै लए। तऽ ई देख रहल छी एकटा मोटरसाइकिल छै, ई हमर छै, तऽ हम एहिपर बैसल छियै। तऽ बस हमसब आब निकलैएवला छियै, दू आदमीके आओर पाछाँमे बैसा लेबनि, टोटल 4 आदमी जा रहल छी। तऽ हमसब पहुँच गेल छी एखन तमुरियामे। तमुरियामे 3-4 ठाम रुकि रुकि कऽ हमसब जे मतलब हमरा तऽ नहि ओतेक पता यऽ, लेकिन हमर मामा जे छथिन हुनका पता छै। तऽ लोकसबके रुकि रुकि कऽ नोत दऽ रहल छथिन। आ नोत दऽ कऽ हमसब निकललहुँ तऽ रेलवे क्रॉसिंग छै तमुरियाके, तऽ ओतऽ वेट कऽ रहल छी, एतऽ ट्रेन आबि रहल छलै हँ। आब एतऽसँ हमसब जेबै कछुआ। जखने ट्रेन पास भऽ जेतै, फाटक उठि जेतै, तऽ फेर हमसब पहुँच जेबै कछुआ। आब हमसब पहुँच गेलहुँ हँ कछुआ, पहुँच गेलहुँ हँ। ई देख रहल छी एतऽ किछु आदमी छलखिन हँ, तऽ हिनका सबके नोत दऽ देलियनि हँ, आओर 1-2 जगह आओर जे छै से नोत दऽ देलियनि हँ। तऽ आब एतऽसँ हमसब निकलबै। तऽ आब हमरा सब देख रहल छै कि पहुँच गेलियै हँ। ई छै जानो मानो पोखरि। ई पोखरिके बहुत ज्यादा मान्यता छै। तऽ बहुत आदमी एतऽ जिनका भी शरीरमे कष्ट रहै छनि ओसब अबै छथिन, तऽ ओसब एतऽ नहाइ छथिन। आ नहाइ छथिन तऽ जे कपड़ा पहिर कऽ नहाइ छथिन ओ कपड़ा एतहि छोड़ि दै छथिन। आ ई एकटा हमसब स्टार्टिंगमे एतऽ क्रिकेटो खेलाइ छलियै हँ, अबै छलियै हँ। तऽ ई जे जगह छलै हँ तऽ जानो मानो पोखरिपर हमसब क्रिकेटो खेलाइ लए अबै छलियै हँ। ई देख रहल छियै पोखरिओ बहुत पैघ छै, आ पोखरिपर भगवानके कृपा दृष्टि छै, तऽ लोकसब अबै छथिन, नहाइ छथिन। आब फाइनली हमसब पहुँच गेलियै आमारोपी। तऽ आमारोपीमे देख रहल छियै 5टा आदमी छथिन, तऽ हुनका मामा सब कहि रहल छथिन। एना होइ छै पूरा गाममे जे मेन मेन आदमी सब रहै छथिन हुनका सबके कहि दै छथिन, बाँकी गाममे ओहिना हल्ला भऽ जाइ छै जे जवार नोत छै। तऽ चलू आब अखन दिनके 3 बाजि रहल यऽ, आओर हमसब जे जवारी खुएबै ओकर नोत जे छै से हमसब दऽ कऽ आबि गेल छलहुँ हँ, जहाँ सब वीडियोमे देखने हेबै। तऽ तोमरिया आओर कछुआ, अमारूपी आओर खोइटोल, बस एतेक गाममे हमसब नोत देलियनि हँ। तऽ आइ हेतै जवार भोज हमरा एहिठाम, आओर सबकिछु बनले छै, बस मिठाइ सब बनल छै, बाँकी चीज सब्जी तब्जी ई सब जे चीज होइ छै ई सब चीज अहाँके बनि रहल छै। एखन हलुआइ आबि गेल छथिन बहुत पहिले, ओ 10 बजेसँ काज शुरू छै, तऽ एखन बनि रहल छै। तऽ आब कनि 1-आध घण्टा हम रेस्ट कऽ लै छी, किएकि 2-3 टा काज आओर सब जेना आइ आइडली अगर देखबै तऽ आइ माछ माउस छलै, तऽ आइ प्रॉपर माछ माउस नहि हेतै, लेकिन विधके लेल माछो आनल गेल रहै, तऽ ओ माछ आनऽ गेल छलहुँ, एखने माछ ताछ अनलहुँ हँ। आओर बाँकी जे जे कटिहारी सब गेल छथिन या फेर आओर समाजके जे माछ माउसवला जे भोज कयल जेतै ओ काल्हि कयल जेतै। तऽ ओना काल्हिए खना जवार हमरा सबके द्वादशा दिने प्लान छलै हँ, लेकिन हुनका सबके तमुरियामे कतहु भोज भात छलै हँ, तऽ ओसब कहलखिन कि ओहि दिन काल्हि खना नहि एलखिन, ई सब मतलब एक्सेप्ट केलखिन। तऽ हमसब कहलियै जे ठीक छै, माछ माउसे दिन हुनका सबके मतलब जवार खुएबै। तऽ आइ माछ माउस छियै, तऽ इएह दिन जवार हमसब खुआ रहल छियै, आ काल्हि खना माछ माउस करबै, लेकिन विधके लेल आइ माछ अनलियै हँ किछो, तऽ विध भऽ जेतै, बनि जेतै घरमे। बाँकी जे माछ माउसवला भोज छै ओ काल्हि खना हेतै। तऽ चलू एहि ब्लॉगके हम एतहि एंड करै छी। बाँकी आइ जवारवला जे भोज हेतै ओ अहाँ सबके सेहो देखायब। तऽ अगर अहाँ सबके वीडियो ई नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक आओर शेयर करबै। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलब हम अगिला ब्लॉगमे।